ई सिफो ई क्रैप मटेरियल पर रहतै। 8 पीस के सेट रहतै, 8टा कलर रहतै आओर 8टा डिजाइन रहतै। देख सकै छी अहाँ सब, देखियौ छै ने, 8टा कलर छै, 8टा डिजाइन छै। तऽ एहिमे अहाँके ने 500 तक के रेंज भेट जेतै। तऽ कतहु जायके जरूरत नहि छै, कतहु जायके जरूरत नहि छै। एक बेर अहाँ ने एक बेर जरूर अजमेरा फैशन पधारू आओर माल लऽ कऽ जाउ। एते हम जरूर कहै छी अहाँके जे अहाँ एतुक्का चीज लऽ जेबै ने तऽ अपना एम्हर कमसँ कम डबल ट्रिपल में अहाँ बेच सकै छी। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम चुनू कुमार झा अहाँके स्वागत करै छी अजमेरा फैशन में। अजमेरा फैशन जे कि सूरत के सबसे बड़का कंपनी छै। तऽ आइ जे हम अहाँ सबके लऽ के आयल छी ने, ओ छै प्रिंट लूज के सेक्शन। ओहिमे स्टार्टिंग प्राइस छै मात्र 45 रुपया। आ 45 रुपया से साड़ी स्टार्ट भऽ कऽ एहिमे अहाँके 500 तक के साड़ी रहतै। एहिमे लेस बॉर्डर नहि लागल रहतै, जे भी रहतै से बिना लेस बॉर्डर के साड़ी रहतै। जे अपना सबमे कहल जाइ छै ने जे देबऽ लेबऽ मे यूज होइ छै, से साड़ी अहाँके भेटत। तऽ आब हम कुछ सैंपल देखै छी आओर बात करै छी। आब अहाँ देख सकै छियै जेनाकि छै ई। आओर पहिरऽ वाला साड़ी जे रहतै ने से रहतै 99 रुपया से, सेहो कहि दै छी। पहिरऽ वाला साड़ी रहतै मात्र 99 रुपया से स्टार्ट भऽ कऽ आओर 500 तक। आओर 45 रुपया में साड़ी भेटै छै, अहाँके इहो कहि दै छी। 45 रुपया में साड़ी की छै, ओ लाइक्रा फैब्रिक छै, लाइक्रा फैब्रिक छै। एहिमे दुपट्टा बना सकै छी, डेकोरेशन में लऽ सकै छी, या फेर अहाँके जे अपना एम्हर ने टेंट उंट बनै छै ताहिके यूजमे लऽ सकै छी। तेसर 3 4टा काज छै, बड्ड नीक चीज छै, 6 मीटर कट छै, सेहो कहै छी। आब हम कुछ सैंपल देखै छी। देखियौ, ई वेटलेस कपड़ा छै। एहिपर अहाँके ने सुरस्की डायमंड लागल छै। ई 8 पीस के सेट रहतै, 8टा कलर रहतै आओर 8टा डिजाइन रहतै। अहाँके सेम रेट में भेटत, लेकिन अहाँ अलग अलग रेट में बेच सकै छी, अहाँके फायदा के चीज छै। आब ई देखियौ, एकर पैकिंग देख सकै छी अहाँ सब। पैकिंग छै, एहिमे 4 पीस छै, 4टा कलर छै, 4टा डिजाइन छै। हम कैमरामैन से चाहबनि जे देख सकै छी अहाँ, पूरा सेक्शन साड़ी से भरल छै, पूरा साड़ी से भरल छै। ई शिफॉन कपड़ा पर रहतै, शिफॉन कपड़ा पर रहतै। ई शिफॉन ई क्रैप मटेरियल पर रहतै। 8 पीस के सेट रहतै, 8टा कलर रहतै आओर 8टा डिजाइन रहतै। देख सकै छी अहाँ सब, देखियौ छै ने, 8टा कलर छै, 8टा डिजाइन छै। तऽ एहिमे अहाँके ने 500 तक के रेंज भेट जेतै। तऽ कतहु जायके जरूरत नहि छै, कतहु जायके जरूरत नहि छै। एक बेर अहाँ ने एक बेर जरूर अजमेरा फैशन पधारू आओर माल लऽ कऽ जाउ। एते हम जरूर कहै छी अहाँके जे अहाँ एतुक्का चीज लऽ जेबै ने तऽ अपना एम्हर कमसँ कम डबल ट्रिपल में अहाँ बेच सकै छी। डबल ट्रिपल में बेचब अहाँ, एते हम जरूर अहाँके कहै छी जे दोसर ठमा जायके जरूरत नहि रहतै। एक बेर अहाँ अजमेरा फैशन आउ आओर माल लऽ कऽ जाउ। जँ नहि आबि सकै छी तऽ स्क्रीन पर नंबर चलि रहल छै, अहाँ मंगा लिअ माल, ऑनलाइन मंगा लिअ, ओकरो गारंटी छै। जेना ऑफलाइन अहाँ मंगेबै ने, आबि कऽ माल लेबै, तेना ऑनलाइन के सेहो अहाँ मंगा सकै छी, ओकरो गारंटी। जाबे तक अहाँ लग माल नहि पहुँचैया ने तब तक अजमेरा के माल छै, अहाँके माल नहि। एकेटा बात हम कहै छी, ओ अहाँ कतबो के खरीदारी करै छी, 5 लाख के करियौ या 50,000 के करियौ या 25,000 के करियौ, कम से कम हमरा एहिठाम 25,000 के खरीदारी अहाँके करऽ के, ओहिसँ कममे नहि होइ छै। किया नहि होइ छै? जे भी देबै ने हम से बंच टू बंचमे देबै, जे भी देबै ने ओ बंच टू बंचमे देबै। तऽ दोसर ठुमा नहि जाउ, एक बेर जरूर अजमेर फैशन पधारू आओर पधारि कऽ माल लऽ कऽ जाउ। आओर एते हम गारंटी लै छी जे अहाँके माल बिकायत। चीजे वएह देब अहाँके, क्वालिटी वएह देब जे अहाँके अपना इम्हर चलते, मधुबनी, दरभंगा, सीतामढ़ी, बेगूसराय सब साइडमे चलते, वएह चीज अहाँके भेटत। तऽ कोन चीजके देरी करै छी? आउ ने एक बेर अजमेर फैशन। देखियौ, आब ई साड़ी छै, छै ने, ई वेटलेस कपड़ा पर छै, वेटलेस कपड़ा पर छै, सुरोस्की डायमंड लागल छै। कते के हेतै? हैं छै ने, ई 8 पीस के सेट छै, 8टा कलर छै, एहिमे जीपर लागल छै। आइ के डेट में ना अपना एम्हर सबसे ज्यादा जीपर या बॉक्स में बिकाइ छै, लूज साड़ी कम बिकाइ छै। किया जे देखाइ छै, किया होइ छै, की होइ छै ने, ओ लऽ गेलै बॉक्स वाला साड़ी तऽ हमहूँ लेब बॉक्से वाला साड़ी, बिना बॉक्स वाला साड़ी नहि। साड़ी कतबो के रहतै चलतै, लेकिन रहबाक चाही बॉक्स नहि। चीज देखियौ, चीज लऽ जाउ, चीज लऽ जायब ने तऽ नीक चीज अहाँके भेटत, तऽ अहाँके कस्टमर बनत, कस्टमर खराब नहि हैत। ताहि दुआरे अहाँ सब आउ। आबऽके छै कतऽ? तऽ आबऽके छै सूरत। सूरत स्टेशन पर आबि कऽ अहाँके पिकअप एंड ड्रॉप के सुविधा सेहो छै। फोन कऽ सकै छी, अहाँके दिक्कत हुए तऽ फोन करू, अहाँके उठा मतलब कस्टमर के आबि जेता। ग्राउंड पर फ्लोर पर आउ, तकर बाद अहाँके अपना लैंग्वेज के अपना भाषा के देल जेतै आओर खरीदारी करायल जेतै। तब फेर हम अहाँके नया वीडियो लऽ कऽ आयब, नया कुछ के लऽ कऽ आयब। तऽ अहाँ एकटा चीज हँ बिसरि नहि जेबै, जँ लाइक नहि केने मतलब लाइक कऽ देबै। कमेंट कऽ देबै। आ जँ चैनल सब्सक्राइब नहि केने हैब ने तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लेब, जे नया नया वीडियो हम रोज लऽ कऽ अबै छी अहाँ सब लग, तऽ अहाँ सब हम अपना आशीर्वाद बनेने रहियौ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।